हाय फ्रेंड, नमस्कार। हैप्पी दीपावली। हमरा चिन्हैवला सम्पूर्ण साथी सबके हम अजय अनुरागीके तरफसँ दिलसँ सलाम, प्रणाम, नमस्कार करै छी। हैप्पी दीपावली कहै छी। आइ पहिल बेर यूट्यूब ऑनलाइन अयली हँ। माता लक्ष्मी जीके कृपा छै। आइ पूजा सम्पन्न कऽ कऽ जस्ट हमसभ अभी, हम एतऽ पूनम रानी जी छथि, वीडियोके रङ्गोली बना रहल छथि। एम्हर तकियौ तऽ पूनम जी, हाय करू तऽ। हाय। यूट्यूब ऑनलाइन आयल छी हमसभ आओर मिथिला जनकपुर एहि तरीकासँ मनायल जाइ हइ। अपने सब देख सकै छी, चारू बगल चक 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 कर रहल छै जी। आओर पहिल बेर हम ऑनलाइन एलियै, बड़ा खुशी लागल। अहाँ सब देखैत हेब, जते भी साथी सब अभी देखै छी, हुनका सबके हैप्पी दीपावली कहै चाहै छी आओर आगामिए कहि दै छी हैप्पी छठ सेहो। बढ़िआँसँ मनायब, छुरछुरी छोड़ाउ, फटाका छोड़ाउ, एन्जॉय करू। धेरै साथीहरू छन् होला जुन मैथिली बुझ्दैन होला, उहाँहरूको लागि पनि हामी ह्याप्पी दीपावली भन्न चाहन्छु। र तपाईँहरू पनि दीपावली मनाइरह होला, हामी पनि मनाइरहेछौँ। मजाले मनाउनु, इन्जोय गर्नुहोस् र माता लक्ष्मीको के भन्छ प्रयोग गर्नुहोस् कि कोरोनालाई लिएर जानुलाई धेरै सतायो हामीलाई। अब लक्ष्मी माताले नै केही गर्नुहुन्छ कि। हाम्रो गायिका साहब हुनुहुन्छ यो पूनम रानीजी। अहाँ कुछो कहऽ चाहबै दर्शक वृन्द सबके? जी, सबके प्रणाम कहऽ चाहब आओर सबके दिन शुभ मंगलमे बीते, ई आशा करब। लक्ष्मी पूजा करेला इनका सबके की की करे चाही साथी सबके अभी के समय में? अभी के समय में दीपावली में दिया बत्ती बारऽ चाही, माता के पूजा पाठ करऽ चाही आओर फटाका उटाका सब कनि फोड़ैत एहन साइडमे कि फेर दोसरके हानि नहि होइ या फिर केकरो घरमे मतलब दोसर आगि। आदमी सबके नुकसान नहि होइके चाही, लेकिन हँ हँ, ठीक ठीक, बुझलियै बात। पूनम जी बहुत मेहनत कर कऽ ई रंगोली बनौलखिन रह। दिखाई है कि नहि? केना दिखौतै? हँ, आब देखल अइ। देखिए, एना बनेलियै हमसब। खासे बढ़िआँ तऽ यूट्यूबर जैसन नहि बना रहल छी हमसब, बस अपना हाथसँ बनैली ग। हाँ, देखाई है, देखाई है, देखाई है। तब पूनम जी, ऑनलाइन एली हँ तऽ श्रोता सबके हाथ मध्य सरकार हिलै छौ के गाय। एहि साइडसँ आउ, एगो माताके भजन सुन जा। तेल गिरा देलियै अहाँ, एते एक्साइटेड न हूँ। हाँ, लू, सुनाउ। माता रानी से आइ एकटा भजन सुनाबऽ चाहब। माता से कुछ मांगे के इच्छा छै। अच्छा, माता रानी जी के सुनाबऽ चाहै छी? जी। अच्छा। सब कोइ तऽ सब कुछ मांगे, हम कुछ और मांग रहल छी। ओके, मतलब माता के अगाड़ी में सबके कुछ न कुछ कमी रहबे करै छै। जी, रहबे करै छै। कितनो अमीर छै, कितनो गरीब छै, चाहे कोइ छै, हुनका अगाड़ी सब मतलब भिखारिये होइ छै। माँ के सामने हम 1.25 लाख भिखारिये होइ छै। सही। बात तऽ बात है। हम्म हम्म। गोदिया में एगो बेटी माए हमरो खिला दिया, गोदिया में एगो बेटी माए हमरो खिला दिया, सजना के हमरो हे माई पापा बना दिया, सजना के हमरो हे माई पापा बना दिया, बझवा के मोहर माई हमरो माथे से हटा दिया, बाजिन के माथे से हटा दिया, सजनी के हमरो हे माई मामी बना अच्छा अच्छा, लड़को वाला ही गा देलियै। जी। चलू ई लड़का बढ़िआँ। के वर्ड छै, अपने नहि गेली ओहिके लागि हम गा अच्छा देली। ठीक ठीक ठीक। एकर अंतरा छै। हूँ। बिटिया के तो मन होइया छोड़ि दू दुनिया। हो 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 हो। बिटिया के तोहर मैया गे कहै छौ बझनिया, दुनिया के ताना सुन सुन मन होइया छोड़ि दू दुनिया। हमर सुखल कोख हे मैया, आबो ता खिला दिया। जय हो। आबो ता खिला दिया सजना के पकड़ू तऽ एक हमरो मिनट हे एक हाथ से। हाँ। माए पापा बना दिया सजना के। बजवा के हमरो मोहर माई माथ से हटा दिया, माथ से हटा दिया, सजनी के हमरो हे माई मम्मी बना दिया, सजनी के हमरो हे माई मम्मी बना दिया। जी, गीत हमरा सबके कमिंग सुन वाला छै। अभी रिकॉर्ड तऽ भऽ गेल छै, कोनो कारणवश रिलीज नहि करि सकलियै। आब कुछ दिनमे हमसब करब रिलीज गाना, अहाँ सब जरूर सुनबै अपने यूट्यूब चैनलसँ अजय अनुरागी फिल्म्स प्रणालीसँ। हैप्पी दीपावली है साथीहरू। और इंडिया के जितने भी साथी, इंडिया के जितने साथी लोग हैं, उन सभी लोगों के लिए happy Deepawali again, happy Deepawali, happy Deepawali. छुरछुरी अहाँ नहि छोड़लियै? नहि। रुकू, हम दै छी छुरछुरी। छोड़ू, रुकू, ओहिमे छै, निकाल के लाउ। और हैप्पी दीपावलीमे हम अपन मित्र सबके समझे लागी चाहबै। लाल किशोर सर, अपने जतऽ कतहु छी, बढ़िआँ से हैप्पी दीपावली मनायब, नीक से मनायब, ई आशा करै छी। और माता लक्ष्मी जी से अहाँ प्रार्थना करबै कि अजय अनुरागी के घर में वास करथिन और लक्ष्मी अजय जी। और दोसर बात, पूनमो जी के घर में वास करथिन और अजय जी, ई स्टूडियो छै तऽ स्टूडियो मे सोचब कि कुछ मुछ मतलब हमेशा आबे, क्लाइंट आबे और गीत रिकॉर्डिंग करे। हँ, हमर साथी अमरदीप शाह भेल, हुनका समझे चाहै छी। शंकर दास उपरसा के, ओकरो समझे चाहै छी। शंकर भाई, अर्जुन भाई, ओ सबके याद करै छी, बहुत मिस कर रहल छी। हम जनकपुरमे छी, घरे नहि जा सकलियै। घरे मम्मी पापा सब छै, सबके याद करै छियै। हमर भाई, रुकि दे, आ गेल, ठीक है। सम्पूर्ण साथी सबके हम याद करै छियै। पूनम जी, अहाँ अपना घरे केकरो याद करै चाहै चाहै छियै अभी ये डेटमे? अपना माँके और पापाके, दुनू भैयाके और भैया भाभी सब, भतीजा भतीजी सब छै। अच्छा चलू, कोनो बात नहि, याद करनाइ बढ़िआँ बात है, याद करैके चाही। और और ओना छोट छोट हमर दूगो बौआ छै घर पे, उनको कहऽ चाहब। अहाँके बौआ? जी। आकृति और आर्यन। आर्यन के मिस करै छी, याद करै छी, भगवान से प्रार्थना करै चाहै छी खुश रहै। नहि, ठीक है, बढ़िआँ बात है। बस कार्यक्रम के वजह हमर से। साथी सब, बहुत बहुत साथी सब छै जे कहतै हमर नाम लऽ ओकरा तकलीफ लागि जेतै, ओकरो सबके नाम लऽ लै छै। बहुते साथी सब छै, महेश जी भेलै, बिक्की भेलै, जितेन्द्र भाई, छूट जायब से सब माइंड नहि करब, अभी याद नहि आबि रहल छै। सो संजय जी, सूर्य नारायण जी, सब साथी सबके हम याद करै छी, मिस करै छी। हैप्पी दीपावली सेहो कहै छी, हैप्पी छठ सेहो कहै छी। एकटा गीत और, बढ़िआँ गीत एकटा सुनाउ ने पूनम जी। बढ़िआँ गीत? हँ। एकटा छठि के गीत हमरा आबऽ वाला छै, अपने तऽ रिकॉर्ड केली छी। हँ हँ हँ, नेपाली सॉन्ग। नेपाली सॉन्ग। हँ हँ हँ, ठीक ठीक। ओना यूट्यूबमे डाल डाल देले छै। डाल देले छियै। हँ, तऽ अपना सुना चैनल दै पर। छी हँ, दर्शकके। सुना दियौ। देवर जी, देवर जी, म पनि जान्छु छठी घाटे, मलाई सँगै लानु। देवर जी, देवर जी, म पनि जान्छु छठी घाटे, मलाई सँगै लानु। गरे सिङ्गार छु तयार, कसरी एक्लै जानु? गरे सिङ्गार छु तयार, कसरी एक्लै जानु देवरजी देवरजी म पनि जान्छु छठी घाटे मलाई सँगै लानु। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सुनील भाई, ऑनलाइन अगर अहाँ छी तऽ अहाँ कहले चलू भैया, हम अबै छी पूजा सम्पन्न अथी करैके ला, इन करै ला। आउ जल्दी, अहाँके वेटिंग कर रहल छी। साथमे तेनाहिते फटाका छोड़ैके छै। हमर एकटा बहुत बढ़िआँ साथी विजय जी, जे एंकर एंकरी करै छी, सिंगर सेहो छी, अहूँके हम याद करै छी, समझै छी। अहाँ सब समझू, नहि समझू, हम तऽ हमेशा याद करै छी। फुलगेन जी, काल्हि कार्यक्रम अपना सब करली, बहुत बढ़िआँ गेलै। हमर एकटा बढ़िआँ साथी जी, जी पी कथी नाम लिखी पूरा यौ, जी पी साथी सेहो छथि, ओकरो याद करै छी हम। जी जी कहू। एकटा रोमांटिक डुएट गाना कोनो अपना सबके होतै, एगो हमहूँ गाबै चाहै छी साथी सबके लागि। रोमांटिक। सब अहाँ ही जोड़बै यौ, ई हमरो हमरो दियौ ने, राखू एगो हम। बारू। हम करबै ने। हम सब बेसी फटाका नहि छोड़ै छी, छुरछुरिये चला के काम चलबै छी। बच्चा के काम छै। अजय जी फटाका से डराइ छै कि धिया पुता दिखा छुरछुरी। हे, के कहैया हम डराइ अभी भी छी? देखी, डर होइ छै ने पटाखा। आगे पड़तै तऽ पकतै तऽ आदमी के डर तऽ लगबै। अहाँके डर नहि लागे? पकड़ू तकड़ू नहि लगे डर की तऽ? आब बाद में छोड़ब। हाँ, एकटा रोमांटिक गीत हो जाए, हो जाए। अहाँ उठाओ कि हम उठाओ? आई है दिवाली, सुनो जी घर वाली, आई है दिवाली, सुनो जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है। अरे रे रे सजना मोरे आज पगलाया है। यहाँ पर नहीं हुआ हमसे, याद नहीं था इसलिए। लगे सजना मेरा, लगे सजना मेरा आज पगलाया है, एना है। हाँ जी। चल, अच्छा ठीक है, मैथिली अहाँ गबै छी, मैथिली गाउ। मैथिली गाओ? कौन सा गीत गा दिए? कहै छी गायिका छी हम, गायक छी तऽ कहै छी कोन गीत गा दी? कोनो गीत गाउ ने। ठीक छै, सैड सॉन्ग सुनाउ। कहै छी रोमांटिक गीत गाबै लए तऽ सैड सॉन्ग सुनाउ, पागल। ठीक है, सैड। छठी मैया के गीत गाउ ने, कोनो मैथिली गीत गाउ ने। छठी मैया के? आ, छठी मैया आबै आबै वाला छै, लक्ष्मी माता के गीत सुनाउ कोनो। सखी कार्तिक मासे सैया जे अयती तऽ हम छठी घाट जयती। वाह रे वाह! सखी कार्तिक मासे सैया जे अयती तऽ हम छठी घाट जयती, कि हम छठी घाट जयती हो, कि हम छठी घाट जयती, संगे सैया के साथ लेके जयती, के हम छठी घाट जयती। एहिके लागि ससुरा जाय पड़त अहाँके। ससुरा केला नहि जाइ छी तऽ? अंतरा एकर छै। हँ। सैया रोह शर्मा संगे जयते जे मेल के, माई से विनती करते चरण में गिर के। वाह वाह! सैया रोह शर्मा संगे जयते जे मेल, दिया बाती से घाट के सजैती, के हम छठी घाट जयती। सखी कार्तिक मासे सैया जे अयती तऽ हम छठी घाट वाह रे जयती। वाह वाह वाह! बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, अच्छा, कथी कहै छै बुझाइ भाइके अभी लेट लगतै, फोन बुझाइ लगाए पड़तै। एकटा छुरछुरी छोड़ै छी, छुरछुरी फटाका। ताली पकड़ू तऽ साथी सबके। छुरछुरी जा, छुरछुरी कहाँ गेलै? नागिन फटाका। एना है कि दीपावली के दिन से कन्फ्यूजन भऽ जाइ छै, गीत गाउ, कोन गीत गाउ। तो फटाका कहाँ रख देलियै हम या? फटाका भी यहीं पे देखेबै गीत। आय, नहि नहि, भीतरी केना फोड़बै? एम्हर आउ, एम्हर, एम्हर। इम्हर से देखियौ। ठीक है, बढ़िया। अजय जी देखियौ, नागिन फटाका छोड़ रहल छै। उम्हर फोड़। बड़का फटाका से डर लगे छै हिनका। बड़का फटाका से डर न लगी है, ढौआ न है बड़का फटाका के। कोरोना खा गेलै सब पैसा। झूठ बजल छी अहाँ। झूठ बजै छी हम से तऽ अहूँ जनैत होबै हम झूठ बजै छी। एते कार्यक्रम करै छी जे फिर भी कहै छी कंजूसी करै छी। कंजूस बहुत छी अहाँ। ओहो। दसैँ में बाप रे अहाँ बाप। 40,000 रुपया कमैलियै। केहन बात करै छी, गुंडा लगा देती पछाड़ी पर। बुझाइ छै कि 40 लाख जेना कमेलै। आ ई फटाका, नागिन बेइज्जती फटाका। करबै हमरा। कहियो ने डर लगी, रियल बात देखियौ। हाथ में छोड़ी छै, डर लगी ना। देखो साथी, हम हाथ में छोड़ी। गाड़ी देखिए, गाड़ियो। कोई डर। हम कहली नहीं। ठीक है। लिख लिख। देखू इनका। एकरा फेंक सकै छियै? हाँ, बहुत टाइम लगे, एक मिनट लो, देखो कदर आराम से फेंका, कोनो बात नहीं। जा। जा, नाला में जा। टाइम लगे ओहने कदर घूम के, कदर घूम के। अच्छा, रुक रुक रुक। अच्छा, तो फूटू के चाही ना। ए, हम सब धिया पुता में तऽ हाथे में फोड़ लेते। ए, कहाँ दिखाई मोर चेहरा? हाँ। दिखाइए ना। हाँ, अब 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 ठीक है, ठीक है, रह दियो। भगी जा जो, भगी जा जो, फटाका फोड़ै छी हम। कहीं आगे न सेट रही। रियल बात कहे, बच्चो आके देखो, कथी कह दे। हाँ, बच गए। नागिनो से डर लगी ना। ओहिसँ बेसी हमरा डर लगैत रहैया। एगो औरो छोड़ी छै। तीन गो में तो एगो फुटले है। आय, रुक रुक रुक। डराइए नहीं। ले, अब तू छोड़। हम नहीं, हमरा डर लगे। ओ, अपना डर लगे, हमरा डर नहीं लगे। बाहर अबै छी, रुक। बाहर से फोड़ै छी बल्कि। लो, अब एब एब से ना करू त। आय। हाँ, बजिए। तू छोड़बे अब ताब आबे ना। ए, जरूरत है हमरा जी के ले, एना धरा के सीधे फेंक दे। कनी कनी एम्हर कर, नहीं। अब तब न जी। देखाई है एम्हर। हमर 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 फोटो आबे चाही ना। कहाँ देखाई है? हाँ, आब। ऊपरी फेंक आओ, ऊपरी फेंका के बेसी जो। कहीं हमरा देह पर न फेंक दे। ओ बा। नहीं फुटले। फुटि जेतै। हाँ, फुटि गेल, फुटि गेल, फुटि गेल। बहुत बढ़िया। साथी सब, आउ, अपनो सब मिल, सब अभी जाओ, नागिन फटाका मिलके छोड़ भी जाइ छी। ठीक है, हैप्पी दीपावली। जा, ई बुता गेलै। फटाका। ई लाल लाल सर के नाम से। लाल सर के बड़ डर लगी। दम तऽ छलै बम। अब ई केकरा नाम से? ई तऽ पावर है। निमर दिखाऊ ना बढ़िया से। लिए। आदमी है। बाप रे, कुनमा में एकदम। कनी पूरा देखा ना वीडियो। ल। हाँ, ए, ऊपर करी, नीचा नीचा नीचा। हाँ, ठीक। ई सब लाइव भर के लागि रहल छै। लाइव है ना? तोरो देखो, तू छोड़ी है। नहीं नहीं, हम नहीं छोड़े। कथी कहै छै ई? अफ्ताब, तोरा नाम से देख छी, कते पावर तोरा नाम। अफ्ताब पिसक गेल तू। पानी फेंका गया। ए, तू ऊपरी कर ले तो ऊपरी फेंक लियो। रुक, एगो और तोरा नाम से, रुक। हाँ, एहिमे रहलु हम। किधर चलु तोरा? सर, म युट्युब अनलाइनमा छु होइन, आउनुहोस्। यो यसलाई के भन्छ नेपालीमा? पडाका। पटाका भन्छ हजुर। आउनुहोस्, मिलेर पडाका दुई चार फोड्नु। तपाईँको जिउमा हालिदिउँ। यसलाई बाल्नु न। अब यस्तो झालिदिनु झालिदिनुहोस् होइन त, मेरो म त फेरि खै डराउनु भएको? म त फेरि लाम्रो मान्छे हो, इन्सुरेन्स यो उठाउनु थियो। इन्सुरेन्स पनि दिनु। राम्रै थियो। तपाईँलाई डराउनु मात्र खोजेको हो। आउनु न। डराउँदिनँ, किनभने लफडा म त भाइ राम्रो मान्छे, इन्सुरेन्स पनि दिनुपर्छ। आउनुहोस् आउनुहोस् आउनुहोस्, यता आउनुहोस्। मेरो साथीहरूलाई तपाईँले आफ्नो आफ्नो दुई शब्द भनिदिनुहोस् त। अँ, के छ हौ फ्रेन्ड्स? यी अझै अनुरागीको म साथी हो क्या। अहिले खुट्टाले अलिकति अशक्त छु, नभए मान्छे म फेरि त्यस्तै छु। हो। भन्नुभयो नि, मान्छे त पहिले ऊ त्यस्तै हो क्या, त्यस्तै तपाईँहरू जस्तै ऊ आर्केस्ट्रामा ढ्याङडुङ ढ्याङडुङ गर्ने, यस्तै हो मेरो पनि त। केही छैन क्या खाँचै, त्यस्तै हो। हामी पनि तपाईँ यस्तै हो क्या। अलिकति- च्यानलहरू सब्सक्राइब गर्नु भनिदिनुहोस्। तपाईँहरूको एउटा के छ, सानो अनुरोध है। यो मेरो अति मिल्ने मित्र हो, अहिलेसम्म कुमार छ यो मान्छे। मेरो तर खाना हो। केटीको डिमान्ड छ, यति लाइक हुनुपर्छ र यो भिडियोको 10,000 लाइक मात्रै छ है त। ल, 10,000 लाइक गरिदिनुहोस्, यसपालिको फागुनमा भोज खानुहोस् है त। यस्तै हो क्या। बापरे, 10,000 लाइक! हाँ, अझै चाहिँ भोज ल, खिलाइदिनु। अलिकति घटाइदिन्छु, अलिकति घटाइदिन्छु। 10,000 धेरै भयो होला। तपाईँहरू सोध्नु भयो होला, भन्छ यो मान्छेले बिहा गर्छ, भोज खुवाउँछ कि खुवाउँदैन। ल, 10 बाह्रले 5 घटाइदियो, 5,000 लाग्यो त। अब यो होइन, फेरि होइन, घट्दैन नि त्यसको फेरि। बिहेमा सबैजना अब यसमा गर्दैन, सोध्नु न किन। 5,000 लाइक गर्नु भएन भने यसको त बिहा हुँदै हुँदैन, मेरो श्रीमती पनि भाग्छ क्या। ए बापरे, त त त त साथीहरू त्यस कारणले गर्दा दिनुपर्छ है। 5,000 लाइक त पक्का भन्छ है साथी, अनुरोध है त। ल, दिवालीको धेरै धेरै ल। शुभकामना। 5,000 लाइक चाहिँ गरिदिनु होला। सर, पटाखा छोडो। त आउनु छोरा। हैं, ओइ साइड में बैठ के मत फेंक दे। बाइक पर नहीं, बाइक पर नहीं। खूब बाली हान्दै। आम्मामामा। जिगर छ क्या, जिगर। त म पनि गर्छु त्यस्तो, देखल जाला। है, ऊ त झन् जवान छ, यसको त जिगर कतिवटा त थाहै छैन। त्यसो दिन एउटा छ रे। मेरो त जिगर थियो क्या पहिला, त कलेजा भइसक्यो। बोल्न त म पनि सर, किन करले जाली छोड देलिए लास्टमा? नहीं छोड़लिए कहाँ, हाथ एना के नह में पकड़ू। एना के नह में, एना के नह में पकड़ू, बुझलियै? हाँ। मम्मी। बाप रे बाप! नहीं बता, नहीं काम करता बात तो नहीं बने चाहिँ नहीं करत, हम सब सब दिन थोरै छै ने, मजा आबै छै परे। यार मत जीके भाई, ठीक है। सर को हाथ उठाए के ले जाएगा। ओना के पकड़बै त नल के पकड़ू, नल के जो नल के बीचमे दाबू। तुम्हें कहाँ है? दाबू ना, एना के बीचमे। ना। आरो नहीं चा। ये दाबू, एना के भेलै। हाँ हाँ, ठीक है, ठीक है, दाबू न फुटतै। ए, नै फोड्नु त हात लाग्छ। राम हो बेटा, वन गलती नहीं कर। प्रोग्राम गर्नु न, कल कार्यक्रम छ कि। वन दान नहीं अच्छा, कर। फेंकिए दीजिए हो। हो, ये नहीं फेंक देबै भाइ, हमरा भागे पड़त फेरो। अरे, वन काम नहीं करा। जाली लोग के। वन काम नहीं, देखो देखो। फुट जेतै, फुट जेतै ना, अति कुछ नहीं। हिम्मत तो हम कर लिया सर, लेकिन फुटबे निकल तो हम कति करिए? वन काम गलती काम नहीं करा, ठीक है। राम राम जाए। नहीं नहीं, सकबै त नहीं होतै। ए। मम्मी। भेल कथु? यस यस, म पनि गरेँ, म पनि गरेँ। लफड़ा हो यार, नहीं होई लफड़ा। 900 पकड़ियो। म पनि सकेँ। हल्का हल्का 900 मात्र जतियो ना, नहीं होई। पूरी में ई छल्ला नहीं पकड़ा के चाही। नहीं सर, केही न, मतलब अपनो छूट छूट जाए तखन, छोड़े जाए तखन अपनो छूट जाए। 900 पकड़बे ना, छल्ला टच नहीं होत ना, 900 अरे, मात्र। आज में हाथे में नहीं छोड़ दो। ए दई बते छोड़ा वाला आदमी विचार कर ले ना, तेरा के पोटी के ला देने। मजा आयो, म पनि जोडा लाउँछु। सब चिड़चिड़ी का थी ना भैया, लोली, चिड़चिड़ी का लोली पर कौन छोड़? कति छ यसमा? हुन्छ त, खै कतिवटा हुन्छ थाहा भएन। ए, वो बहुत वो केना पकड़ी छ? लगा ई के जेबी फाट के देवा दुकान। दिवाली में वो हिंदू हिंदू दिवाली आने वाला। गांव में देवा देखते नहीं तो फाइट ये दे। अरे, केना पकड़ी है? आऊ! नहीं तो करू। पोलियो। हल्का हल्का। कोई सब। फरक पर्दैन त। मैले पनि जोडा लाएँ। पावर छ त, जिगर छ त मसँग हौ। जिगर किन छैन भाइ? अहिले जिगर छ क्या पछि। यही सलाई से तुम कथी करबी रे? सलाई न हो। कलाकार बजा सकै छैन पनि। सिगरेट धरे भी। बाजा के टेक्निक है ना? हाँ। है कि ना? हाँ, बहुत बढ़िया। इधर नहीं जल्दी घर आए नहीं जेबे ना। ए एबा कथी करते हैं? म हम जान्छु अपने अब। जब घरे। एकरा घर पटाबी कहिया रहता है ये वाईफाई है। Hello friends, how are you? शान्ति हुनुहुन्छ नि? ल, यसपालिको दिवालीमा पटाखा मजाले फोर्नुहोस्, तर भिडियो चाहिँ लाइक गर्नु होला है त। लाइक चाहिँ केवल एन्ड केवल हाम्रो मित्र अजय अनुरागीको लागि। यसपालिको 5000 लाइक, अर्को चोटिको मस्त गीत है त तपाईँहरूको लागि। स्योर। ल ल त पूनम रानीजी, आब एंडिंग अहाँ से करे चाहै छी यानी यौ। हाँ चलू, कथी कहै छै, लास्टमे सब गोराके की कहै चाहबै, साथी सबके कहि कऽ विदा लिउ। सबके प्रणाम करऽ चाहब और सबके दिन सुखमे बीते ये माता जी से कामना करब। अपना सब हैप्पी रहू, एंजॉय करू फैमिली के साथ। हम तो कार्यक्रम के वजह से फैमिली के साथ नहीं रह पैली है ना, क्या कि कार्यक्रम से कल और आज भी। ओके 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 ओके, ल ल, बुझि गेलियै। होती साथी सब, अब अहाँ सब एन्जॉय करू, बढ़िआँसँ रहू। माता से कामना करै छी कि अहाँ सब खुश रही सब दिन और एनाहिते प्रत्येक दीपावलीमे हमसब मिली, ऑनलाइन आबी, अहाँ सब देखी। कहैत हम एहिठामसँ विदा लेबे चाहै छी अहाँ सबसँ। एकरा शेयर केना करियौ? ई बहुत अपलोड भऽ गेल। अभी ऑनलाइन आनने छियै। कब करियै? इंड केना करियै? हम पहिले बेर एलियै, हमरा मालूम नहि छै। कट करी करै छै आर यू। स्टॉप स्ट्रीमिंग भऽ गेल।